शीतला भवानी की। गोर जय लागै छी शीतला बाबा। भवानी की। ए मैया, ए सेवक पे दया की, दया करियो मैया, सेवक पे दया करियो। सेवक बहुत कष्ट में छै मैया। ई तऽ जे छै बाबा एलखिन, देखियौ। बाबा छथिन? हाँ बाबा। हाँ। केना आबि गेलियै हमरा हमारा अंगना? सेवक है बाबा, अहाँके बीच में आ, बीच में, कुटिया बीच में, देख बीच कऽ में। हमरा शीतला महारानी, शीतला भवानी अहाँके गाँव में, अहाँके घर पर, अहाँके अंगना में अपने आप लऽ एलखुन। आहा। बाबा सहिए कहै छियै। देखै छियै, बड्ड कष्टसँ जे छै से ई घर बनेलियै हन आ हमरा घरमे पता नहि की भेल छै, केकर नजर गुजर लागल छै से किछु जे छै से ए नहि भऽ नजर रहल छै गुजर बाबा। केकर लागत? ई घर में तऽ बुझियौ जे भगवान के वास है, साक्षात शीतला माई के जे है वास है। आशीर्वाद छै मैया। हाँ। अहाँके आशीर्वाद बनल रहे सेवक पर। जय हे मैया, जय मैया। लेकिन बाबा यही माँ। हाँ। कथी बाबा में लगल छथिन? के छेड़े छै? भगावत ना अंगना से। ये कनिया, ई बाबा छथिन आ शीतला माय के जे छै से सेवक छथिन। हाँ जोड़ू ने, गोर लागू ई ने। जोड़त, हम ने जोड़े छै हाथ ताथ न, जान न पहचान, आबि गेल हन अंगना में ढोलक ये। पीटी लऽ कऽ। ए भजन उठा रे। आय सीताला भवानी, सीताला भवानी, आगा कल्याणी, सीताला भवानी, तारी औ कल्याणवाना हे, सीताला भवानी। सीताला भवानी, करियो कलन महे मैया हे सेवक भगत है। हम जे सिमरिया जाइ छलियै तऽ अहिना जे छै से बाबा सब आबै छलखिन। भवानी। ये कनिया, गोर लागि पार्टी बुझाइ हो। हाँ। फंसे वाला हो, बुझले? हाँ। एकरा तेहन अथी में जे फंसा कर राख। हाँ गुरुजी। ताकि एकरा से गाना गुड़िया झीट लेबा। देखियो ने गुरुजी, तेहन तेहन मंत्र ने मारबे, तेहन तेहन ने गाना गेबे कि अपने रिझा जेते। हाँ। ये कनिया, की कहै छथिन ये? ये बाबा एलखुन हन। हम जे सिमरिया जाइ छलियै, एहने बाबा सब आबै छलखिन आ हुनका जे दर्शन करियै तऽ बड़ बुझियौ कि पूरा हम खुश हो जाइए, आत्मा हमर शांति मिल तऽ हम की करे? बाबा एलखिन तऽ कथो ने जाय लेल हियाँ से, कथी कर जाय। एलै हन? देखियौ, साक्षात एलखिन हन आ शीतला मैया के जे छै से सेवा केलखिन। चलू ने ये कनिया, गोर लागि लिअ ने ये। हम ने गोर लागे जाति, गोर लागे। सीताला भवानी, नारी चढ़ाइबा, फूलवा चढ़ाइबा, कहवा यह हे, सीताला भवानी। हे मैया। घर में तो धनी मनी लोग सब जाओ जाओ बाबा। विराजमान भऽ- ये एते हल्ला किया करै छै अंगना में? ये हे कनिया हे चुप हो बच्चा, ए बाबा हल्ला नहीं करे है। आइ के बाबा मैया? मैया के सेवक है। देखो, है मैया के सेवक है। वह मैया तोरा घर में भेजल को है बच्चा। ए एना नहीं महिला करही के बच्चा। है बार बार बात में रुकावट कर रहल हन? ई हमर पुतहु छियै आ अनबुझ छै, किछु ने बुद्धि छै बाबा। पुतहु छियै? बाप रे, हिनका पे तऽ देखियौ लगे है कि कते दुखी छै अंदर से, ओकरा चेहरे बताबै सही है कहि तऽ। रहल छै बाबा। है ना? बड़ दुखी छै हमर पुतहु। छियै। आइ देखै छियै। रे पहले छिप के छोड़, जड़ के पकड़। कहलहुँ बाबा। जड़ ठीक रहते तखने छिप ठीक हमरा ठीक रहते। पुतहु के देखियौ, एगो जे छै से वंश के लेल जे छै से तरसि रहल छियै आ एतेक अथी सब दवाइ बीरो केलियै हन, एते ओझाइ गुनाइ केलियै हन आ एकटा जे छै से आँचर नहि फैल रहल छै। देखै छियै, कोइ के बैठ गेलै हन। My my my, बात मैया बुझ सब नहीं ठीक रहल कर यऽ अहाँके पुतहु। हाँ हाँ। हमरा बाबा बुझथिन तब ने बाबा हुनका जे समस्या के हल तऽ करतै। अहाँके हम बाबा बुझ जाउ, यहाँ से निकलू। अहाँके अचरा खुलि जायत, अचरा खुलि जायत, बुझलियै? चुप। चिंता नहि करू। सीताला भवानी, अचारिया वरदिया हे भगत मैया के सीताला हे। सीताला भवानी। दिया हमरा अंगना में जे हे के नै छी जाउ ने तऽ से। ए हे, केहन बात करै छियै? अरे मैया, देखे छियै, ऊपर से देख रहलखिन हन, मंत्र मारे है हमर भक्ता, तुरंत अभी ठीक होतै। टेलीफोन लागल है मैया के दरबार में। हाँ, टेलीफोन सीधा लागल बात है। कऽ सकै छियै बाबा लाइव। कहलहुँ कि जे हमरा पुतहु के कोइख बैठ गेलै हन, कनि जे छै से देखियौ जे केना देख, हमर वंश आगे आहा, बढ़तै। बाबा, पट खोल दियो, मैया के पट खोल दियो। आई सीताला भवानी, तोहरे भरोसे मांगे छियै बलकबा, हे हे सीताला भवानी, सेवक पे करियो कृपा, हे सीताला भवानी। बउआ, हे बउआ, पाप के छह धर्म की जाय। जय हो मैया, जय हो। ए, ओ मैया, एकर समस्या के हल तखने हेतौ जाउ ने यौ अहाँ सब यौ। जब ई महिला हमर बात के मानतो तब। हाँ, हम अहाँके बात मानै छी, कहै ये नहि। सहिए कहि रहल छथिन, अहाँ किया एते हठ भेल छी? तो किया बुढ़ा के जिद बात नहि की मानिए ये? ए दर अरे दर बाबा, भटक जेबै। नहि मालूम छौ तोरा के ऊपर कते कष्ट कष्ट हो। जे काम डॉक्टर नहि कऽ पेले से ई बाबा कऽ देते, कहै नहि। अरे हर काम डॉक्टर के बस के नहीं है, बुझलिए कि नहीं? ए जे ओझा ओझा वैद कऽ देतो उ डॉक्टर नहीं कऽ बाबा, सकै हो। केहन केहन डॉक्टर भूभूत हमरा से लऽ जाइ है, नहि, हम गोली दरभंगा टैबलेट से खेनाइ लऽ बंद कऽ देलकै। दरभंगा से मधुबनी, पटना सब जगह इलाज करवाए, ठीके नहि भेलौ, अहाँ एलहुँ ठीक करै ले हमरे। बाबा, हमर ए, पुतहु विश्वास अनबुझ कर। छै, अनबुझ छै, नहि बुझै छै, लेकिन हम विश्वास करै छियै ने। आहा, अहाँ जे छै आहा। से छाक छाक मैया के बाबा। कते दिल साफ है कन। अरे यहाँ तऽ विश्वास करै छी, हाँ हाँ लेकिन फ्री में कोनो चीज नहीं होई है। जब तक दान दक्षिणा डाली में नहीं देबै शीतला माय के, तब तक अहाँ के पुतोह के कल्याण नहीं होत। अहाँके कहै के मतलब? कहे के मतलब है कि हमरा सबके कुछ नहीं चाही, सिर्फ मैया के नाम पे अहाँ सबके जे चढ़ावे के है, पैसा हो या गहना हो या जेवर हो या कोई ईट बीत बर्तन बासन हो, पैसा गहना से अहाँ चढ़ेतै दियौ ना? मैया ए, के नाम पर ऑन दियौ, पानि मैया लेने के छियै हम। चढ़ेबै। ऑन पानि लै ऑन छियै तऽ पानि हम लू, की तऽ जाउ। करबै? नहि लेब तऽ या जाउ। तऽ पाइ दियौ, पाइ नहीं तऽ गहना चढ़ा दियौ। हाँ, पैसा तऽ नहि छै बाबा, हम देखै छियै। बंद करू ना। आ कहाँ छथिन मैया हे सीताला हे, मैया हे सीतला। ए, की लेला? की लेला जल्दी? ये ये कनि अहाँ नहि बुझै छियै। ए, मंगलसूत्र से की हुए वाला हो? ये माँ आँय? कथी लेल दऽ देलखिन ई चीर अपन के मंगलसूत्र? फोरन से की हुए वाला हो? कनिया आँय? कगन दऽ दियौ, आइ हमरा घर में जे छै से हमरा पोता हेतै, अहाँके बाल बच्चा हेतै, ई वंश आगे ए बढ़तै। बच्चा, तऽ फेर कते अरे जेवर बालक लेबै? से बढ़ के छौ, हाँ से कह। दियौ ई कनिया, गहना जेवर माय देने है। ये भऽ जायत, फेर जे छै बाल अरे बच्चा सब बालक बढ़ि हेतौ रहल छै ने, तऽ बाल कते बच्चा कते सब गहना जेवर ने अरेज लेबे। लिअ बाबा। कतेक एतौ आ कतेक जेतौ, हाँ बाप रे, लेकिन माय अपनो देने से छै तऽ कुछ नहीं सब हुए वाला। लऽ कऽ दऽ देलखिन। ये कनिया, फेर अहाँके दऽ देब, बाबा बड्ड नीक छथिन, दयालु। ए, एते से कुछ नहीं हुए वाला हो। आहा। पुतोह वाला ना मंगलसूत्र जल्दी खोल का। नहि, ये मंगलसूत्र हम नहि देबै, कनिया हिनकर बेटा फेर देने भऽ है। जायत। ना, हम नहि बड्ड देबै। नीक छथिन बाबा, दऽ दियौ कनिया हम कल्याण हमरा चाहे के छै, साथ छी ने। गोदी में ललनमा खेलावे ला चाहे छै तऽ गहना गुड़िया नहीं देख। लिअ, लिअ। भेल बाबा, आब जे छै से हमरा पुतहु के कोखि दियौ। आय आय देखियौ में लगभग बुझाई है 60-70 हजार रुपया के है। हाँ गुरुजी, हाँ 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 हाँ, जल्दी दे दे, दबोच के रखो, दबोच के। उठा भाईजान, उठा। आय आय देखियौ में देखियौ रे मैया सीतालाय माया, तोहारा बढ़िया सारा लागे न है दुखिया, तारियौ कल्याण माहे सीताला भवानी। दियौ ने बाबा, हमरा पुतहु के अचरा फैलाउ ने कनिया, अचरा लिअ ने, अचरा दियौ। आय आय बिचला घर में गाड़ दी है, बुझलिए कि नहीं? हाँ। आ 5 दिन मात्र हाँ। अगरबत्ती जला का, हाँ। तुलसी के पत्ता चढ़ा का, आ वो पत्ता के मुंह में खाली है। बस तोरा जे यही बेर संतान जे भेला से कोई नहीं रोक सकै। तऽ भइए गेलै की कहै ये कनिया गोर लाग, होतो गोर लाग, होतो होतो। गोर लाग। खबरदार, एको बार हिला तो फटाक से गोली मार देंगे। जा जा दरोगा बाबू, गोर लगै छै ने। ई कथी लाइलखिन हमरा अंगना? अरे हम काहे आए हैं आप लोगों को पता नहीं है। ये सब ढोंगी बाबा है, ढोंगी बाबा। नहीं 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 बाबा, हाथ जोड़े छन, बड नीक बाबा छथिन आ देखथिन सबके कल्याण करै छथिन। आ ई की? ए चुट्टा, कहाँ निकला, कहाँ निकल रहा है? हाँ सर कहीं नहीं। कहाँ जा रहा है तू? कहीं नहीं सर। तुमको पता नहीं है, तुमको हम 5 दिन से ढूंढ रहे हैं। तुम गांव सब में घूम घूम के ऐसा ही काम करता है, हैं? नहीं सर, हम केकरा तो ढूंढ रहे हैं? बाबा। हम वो सब नहीं हम है, सब बाबा सब छिए। हम तो शीतला माई के सेवक सेवक छिए, हैं। सेवक सेवक। अरे तुम लोगों को बहुत रिपोर्ट आया है थाना में, बहुत। नहीं कोई और बाबा होथिन, हम सब हाय, नहीं। दूसरा कोई हो तो कोई और यहाँ होथिन किया सर। हमरा पर शक ए, कर रहे हैं। हमको आंख में धूल नहीं झोंको। बाबा, हम हम अच्छी प्यार- तरह से जानते हैं तुम बार लोगों को। पकड़ै छी दरोगा साहब, ई बाबा छथिन बड नीक, ई जगत के कल्याण करै छथिन। गुरुजी। खबर! गुरुजी, तो वह पुलिस वाला जे स्टेशन पर पकड़ लेलक रहे। भेद नहीं खोल, नहीं तो धरा जेबे। अभी, अभी नहीं पहचानलक हन। ए, चुट्टा है हाँ, हाँ। क्या फुसुर फुसुर कुछ बतिया नहीं रहा है? कुछ नहीं, कुछ नहीं। तुम लोगों को ले जाके थाना में इतना कुटाई करेंगे, इतना कुटाई ए करेंगे। हम वो सब नहीं छिए, कोई दूसरा आदमी हो। अरे अभी ये हम दिखा देते हैं। बाप रे। अरे तोरी के, ए इधर सुन, इधर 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 तको। उस दिन जो पकड़ाया था मॉल में, तू ही था ना रे? तू ही था ना रे? हैं? तू ही था ना? चट्टा लोग रे। ए, हम तुम कहै सब छलियै ये अपन सब साउस के चोरी तऽ धंधा होइ सब छै छोड़ ने। के अब ये गाँवे गाँवे घूम घूम के ठगते हो, हैं? भोला भाला इंसान सबके ठगते हो रे, हैं? यही काम करते हो। हमर गहना गुड़िया मंगवा दिया ना रखने से। के अरे my छोटा, गे my, हम गहना नहि गुड़िया जानै निकालो। छलियै जे ई निकालो जल्दी। गे दा। देखो रंग रूप वाला टोपी सब पहन के अब बाबा वाला भेष पकड़ के अब तू लोग आते हो गांव घर में ठकने के लिए, आए ठकने के लिए आते हो, यही काम करते हो। चोट्टा कहाँ के रे। चलो तुम लोगों को पहिले थाना में ले हमर- जाते। हमर गहना गुड़िया कह देते। अरे निकालो गाना गुड़िया, गाना गुड़िया निकालो। देखो लाओ। अरे तोरी के गाना गुड़िया पैसा कौड़ी सब ठगते हो ना? बहुत बहुत धन्यवाद। यही काम करते हो। दरोगा बाबू जे अहाँ ठीक समय पर आबि गेलियै, नहीं तऽ आइ नहीं जानि हमर घर जे छै से लुटा जेते रहे बाबा। है। हम नहीं जानिए केहन ढोंगी बाबा के भेष में आबि गेलै रहे। है, आप लोगों को पता नहीं है, है? हम तो कोई भी कहै ढोंगी छलियै। बाबा आएगा उसके चक्कर में पड़ जाओगे, हम कहलियै माय के हमर बात जमीन जथा लिखा दोगे उसके नाम से, है? गाना गुड़िया दे दोगे उसको। लऽ जाओ दरोगा जी। लऽ जाओ। दरोगा जी हमरा छोड़ दू ना, अहूँ के कुछ कमीशन हम सब दऽ देबै। हाँ दरगोजा जी। खामोश खामोश। दरगोजा बाबू, दरगोजा बाबू छोड़ दिया हमरा। एक लबाज आगे नहीं, हम वैसा दरोगा नहीं है जो घूस खा के आ सबको छोड़ दे, चोर डकैत के छोड़ दे। आए चलो तुमको लो, लो, थाना लो, में लो। ले जाते हैं। दुनू के लऽ जाओ, जाओ। तकर बाद तुम लोग को हम पता करते हैं। मैं सुखा जो हमरा बहू के कह दी है ऐ, जैसे यहाँ के धरा गेल थाना में गेल। भाई कहै छलियनि हिनका कि ककरो घर में नहीं घुसाबै लेल, घर में घुसवा लेलखिन बाबा बाबा कहि कऽ तऽ ठकि लेलकनि ने हिनका। आइ तऽ सारा गहना गुड़िया लऽ कऽ चलि जेतै रहे। शुक्र मनाबऽ जे चलि एलखिन दरोगा बाबू, पकड़ा गेलै ई सब। ठीके कहै अरे छियै तुम कनिया। लोगों को समझ में नहीं आ रहा है, हैं? देखते हो अब तो ये लोग क्या करने लगा है, शीतला मैया को भ्रष्ट करने पर लगा है ये सब, हैं? शीतला मैया के नाम पे ये सब ठग फुसियाई का काम कर रहा है, हैं? ऐसा ही आदमी आता है अब बाबा का भेष पकड़ लेता है, बोलता है कि हम बाबा धाम से आए हैं, फलना जगह से आए हैं, फलना मंदिर से आए हैं, फलना जगह से, ऐसा ही ठग ठग के चल जाता है। सहिए कहै छै बाबा, एहन एहन बात बोललखिन से हम सब जे छै से अनबूझ में आकर के भरम में आबि गेलियै। जे देख किछु लिए आप समझ सब लियै। आए? अरे ऐसा ही आदमी सब ठग फुसिया का ले जाता है सब सामान, आए? आप लोग को कह देते हैं ऐसा ऐसा बाबा के चक्कर में नहीं पड़िएगा, नहीं तो आप लोग भी बर्बाद हो जाओगे।